छियै? हरि ओम मना समारंभां रामानंदाय मध्यमास्मदाचार्य पर्यन्तां वन्दे गुरु परम्परां रघुनाथ मुखारविन्दं वर्णावलम्ब जलकुण्डल गोविन्दं दीर्घनयनं नयनाविरामम्। नमस्कार, प्रणाम। अखन हम जे छै से लगमा गाममे छी आओर लगमा गामक ई संस्कृत विद्यालय छै। एहि संस्कृत विद्यालय पर जे छै से हम एहि दुआरे एलहुँ हन आइ कि फेसबुक आओर यूट्यूबके माध्यमसँ जे छै से हम कतेको दिन देखै छलहुँ कि एहिठाम जे छै से संस्कृतमे जे छै से पढ़ायल जाइ छै आओर सिर्फ जे छै से संस्कृत पढ़ायल जाइ छै, वेद पुराण जे भी अपन छै ओहि चीजके एहिठाम जे छै से पढ़ायल जाइ छै। ई वीडियो देखै छलहुँ आओर ई जे छै से पढ़ाते पढ़ायले टा एहिठाम नहि जाइ छै, एहिठाम जे छै से अपन संस्कृति जे छै, अपन जे धरोहर छै, ओहि चीजके बचाबऽके लेल जे छै से भरपूर प्रयास कयल जाइ छै। आओर एहि दुआरे इएह जिज्ञासा लऽ कऽ जे छै से हम एहिठाम आयल छी। आओर एहिठुमका जे छै से किछु बच्चा छै, किछु छात्र सब देखैत हेबै, सब जे छै से एकदम चनन लगेने छथिन आओर सब जे छै से एहिठाम ठाढ़ छथिन। हिनका सबसँ किछु खास बातचीत करब कि एहिठाम जे छै से केना पढ़ायल जाइ छै, की पढ़ायल जाइ छै आओर एहिठाम की व्यवस्था छै आओर की कमी छै व्यवस्थाके, एहि तमाम तरहक चीजके बारेमे जे छै से हम बात करब आओर जानऽके कोशिश करब जे छै से एहिठाम की स्थिति चलि रहल छै। तऽ सबसँ पहिले की नाम छी अपन? अमन भारद्वाज। अमन भारद्वाज, एहिठाम कतेक दिनसँ पढ़ै छियै? हमरा एतऽ 1.5 साल भऽ गेल। 1.5 सालसँ पढ़ै छियै। एहिठाम कोन चीज पढ़ायल जाइए? संस्कृत, व्याकरण, साहित्य, ज्योतिष, सब हिंदी, जे छै। इंग्लिश, मैथो। मैथो सब विषय पढ़ायल जाइए आओर सबसँ बेसी जोर रहै छै संस्कृत पर? हाँ। एहिठाम जे छै से सबसँ बेसी जोर जे रहै छै ओ संस्कृत पर रहै छै आओर सङ्गे जे छै से तमाम तरहके विषयके जे छै से पढ़ायल जाइ छै, ताकि जे छै से अबैवला समयमे जब जे ई अपन समय आगाँ चलि कऽ जवान हेथिन आओर अपन परिवार चलबऽ लगथिन तऽ केहनो तरहक जे छै से दिक्कत नहि होइ हिनका। ओहि दुआरे जे छै से तमाम तरहक विषयके सेहो जे छै से पढ़ायल जाइ छै, लेकिन विशेष जोर संस्कृत विषय पर बेसी रहै छै। अहाँके नाम की छी? सत्यम झा। सत्यम झा, कतेक दिनसँ एतऽ पढ़ि रहल छियै? 3 सालसँ। मोन लागैया? हाँ। कि ओहि वाला सरकारी वाला स्कूल में जे छै से खिचड़ी भात आर खिबै छै ओहिमे मोन लागै छलै? नहि, एते मोन लागैया हमरा। एते मोन लाग। पहिले ओहि स्कूल में पढ़ने छलियै? हाँ, पढ़ने रहियै। ओहिसँ बेसी एतऽ मोन लागै छै? हाँ। अहाँके की नाम छी? कन्हैया कुमार झा। कन्हैया कुमार झा, कतेक दिन से एतऽ पढ़ै छी? 3 सालसँ। 3 सालसँ। मोन लागै छै एतऽ पढ़ैमे? हाँ जी। और एहिसँ बढ़िया पब्लिक स्कूल में नहि मोन लगतै? नहि नहि, एतऽ नीक जे लागै छै से एतहिए। एहिठाम किया के नीक लागै छै पढ़ैमे? एतऽ जेनाकि हमर सबके दोस्त छै, भैयारी छै, चंदन तिलक करै छै, ताहि दुआरे एतऽ मोन लागै छै। मोन लागै छै, अपन अपन जे छै से संस्कृति संस्कृति बचाबै छी। हाँ जी। ओहि दुआरे जे छै से मोन लागै छै। और जे छै से एहिठाम जे छै से की सब सुबह से की दिनचर्या रहै छै? जेना सुबह से जे उठै छियै तऽ उठलाके बाद की करै छियै? सुबह 4 बजे हमसब उठै छियै, तहन प्रातः स्मरण भेल। प्रातः स्मरण के बाद अपन जे काम रहल, मतलब सबके काम बाँटल रहै छै, सब अपन अपन काम केलाके बाद संध्या। केहन काम करऽ पड़ै छै? जेनाकि किनको रहल रसोई केनाइ तऽ संध्या के बाद रसोई चढ़ेलक, नहि तऽ बर्तन मजनाइ ई सब भेल, तऽ मतलब बाकी सब काम। सब काज जे छै से अपने सब गोटे मिल कऽ करै छियै? अपने मे सब गोटा करै छियै। ताहिके बाद भेलाके बाद ई सब फेर 6:30 बजे हमसब संध्या वंदन करै छी। फेर 8 बजे मे आरती भऽ जाइ छै भगवानके। आरती केलाके बाद, बाल भोग केलाके बाद हमसब स्कूल पढ़ल चलि जाइ छी। स्कूल के बाद 12:30 1 बजे मे हमसब अपन भोजन कऽ लै छियै। एहिके बाद फेर स्कूल 4 बजे तक स्कूल चलै छै। स्कूल चलै छै। अच्छा, एगो चीज कहू कि जखन भोजन करल जाइ छियै तखनो अहाँ सब मंत्र पढ़ै छियै? हरेक चीज मे जे छै से मंत्र पढ़ि कऽ तखने कोनो जी, काम जी, करै छियै? जी। तऽ भोजन करै घड़ी मे कोन मंत्र पढ़ै छियै? हरि ओम मना ई ई मंत्र पढ़लाके बादे जे छै से भोजन शुरू करै छियै अहाँ सब। आओर एगो चीज कहू जे एतऽ जे पढ़ै लिखै छियै तऽ गुरुजी सब जे छथि ओ केहन व्यवहार करै छथि अहाँ सब संगे? बहुत नीक व्यवहार करै छथि। सरकारी स्कूल जकाँ मारि पीट नहि ने? नहि नहि, एकदमे मारि पीट नहि होइ छै। आ कोनो नयका बच्चा सब जे अबै छै पढ़ै लए एहिठाम तऽ ओकरा संगे जे छै से भेदभाव होइ छै, छेड़छाड़ होइ छै कि अपना संगे मिला लै छियै? सब मिला लै छियै। सब मिला लै छियै? हँ। केहनो छोटो बच्चा सब जे अबै छै तऽ मिल जाइ हँ, छै? सबटा मिल जाइ छै। केओ एतऽ बदमाशी आर तऽ नहि ने करै छै बच्चा सब? नहि नहि, केओ नहि। बदमाशी लक्षण वाला एहिठाम कोनो कार्य नहि होइ छै ने, जे भी होइ छै सभ्य तरीकासँ होइ छै। चलू देखै छियै कि अपने सब कतेक सुन्दर एतऽ जे छै से लागि रहल छै। ई बच्चा सब छथि आओर ई सब जे छै से अपन धरोहर बचबैके लेल जे छै से अखनेसँ जुड़ि चुकल छथि अपन भाषाके लऽ कऽ। अखन जे छै से अपन भारत देशके सबसँ मेन भाषा जे छै से ओ संस्कृत छै आओर संस्कृतेके लऽ कऽ जे छै से हमर ई भारत देश छै। आओर एहि चीजके जे छै से लोक आब बिसरल जाइ छै। लोक जे छै से धीरे धीरे मॉडर्न भऽ रहल छै, हिन्दी अपना रहल छै, किछु आदमी इंग्लिश अपना रहल छै, लेकिन बहुत जगह जे छै से एहन तरहक वातावरण देखऽ लए नहि भेटत अहाँके। ओतऽ जे छै से मात्र जतऽ सरकारी इसकुल चलै छै या तऽ पब्लिक इसकुल चलै छै ओतऽ ए बी सी डी अ आ ए ई पढ़ायल जाइ छै, लेकिन संस्कृत भाषाके लेल जे हमर जे पुरना धरोहर छलै ओहि चीजके लेल जे छै से कतहु किछु नहि होइ छै। तऽ हमरा सबके जे छै से कर्तव्य बनै छै कि एहन तरहक चीज सबके हमसब बचाबी, एहि चीज सबके जे छै से प्रचार करी, एहन तरहक चीजक सहयोग करी ताकि हमर जे छै से पूर्वज जे छलै, जहिना छलै, जे व्यवस्थासँ छलै, ओहि व्यवस्थाके कमसँ कम बचा कऽ राखी। आओर एगो चीज कहू, जखन जे स्नान करै लए जाइ छियै तखनो जे छै से मन्त्र पढ़ऽ पड़ै छै कि तखन आरामसँ स्नान कऽ सकै छियै? आरामसँ स्नान कऽ स्नान कऽ सकै छियै। आओर कोन घड़ीमे जे छै से मन्त्र, सुतैसँ पहिले की करै छियै? सुतै छियै। सुतै छियै तखन नहि ने मन्त्र आर पढ़ल जाइ छै? नहि। आओर कखन मन्त्र पढ़ल जाइ छै? हमसब संध्या वंदन करै छियै ताहिमे मन्त्र पढ़ै छियै। प्रातः स्मरण मे, प्रातः संध्या स्मरण वंदन मे, मे। प्रातः प्रातः काल भोरमे कोन मन्त्र पढ़ै छियै? भोरमे प्रातः स्मरामि करै छियै। पढ़ियौ एक बेर। श्री सीतानाथ समारंभाम रामानंदाय मध्यमास्मदाचार्य पर्यंताम वंदे गुरु परंपराम रघुनाथ मुखारविंदम वर्णावलम्ब जलकुण्डल गोविन्दं दीर्घनयनं नयनाविरामम्। पूरा याद नहि छै। अच्छा चलू, अखन धीरे धीरे भऽ जेतै। नहि, बहुत बड़ा लाइन छै ने। हँ, अच्छा चलू। आओर एगो चीज कहू, एतऽ कोनो चीजके जे छै से असुविधो होइ छै? जी नहि, सुविधा तऽ नहि होइ छै, लेकिन जेनाकि सरकारके कोनो काज छै तऽ सरकारके फंड या कोनो काज एतऽ नहि भऽ रहल। सरकारी काज एतऽ कोनो नहि भऽ रहल छै। सिर्फ जे छै से सरकार जे छै से सोशल मीडिया पर कहि रहल छै कि संस्कृतिके बचाबऽके छै ने, लेकिन एहि सब चीजमे सहयोग नहि भऽ रहल छै। सरकारसँ केहन चीजके सहयोगके अपेक्षा रखै छियै? सरकारसँ तऽ ओना बहुत चीजके अथी छै, जेनाकि बहुत अखन यज्ञ होबऽवला छै या आश्रमे के छै तऽ हुनका इसमे के हुनकर सबके नहि छै। एहिठाम जे छै से सुतै उठैके व्यवस्था, खान पानके, रहैके, सब किछुके बढ़िआँ व्यवस्था हेबाक चाही। हँ। नहि तखन जे छै से आओर बढ़िआँ से हेतै आओर जे छै से चिकन लागतै ने। जी। देख सकै छियै कि छोट छोट बच्चा छै, हिनको सबके जे छै से मोनमे छै कि सरकार जे छै से एतऽ किछु मदति करतै तऽ आओर जे छै से बढ़िआँ हेतै। तऽ सरकारसँ हमसब तऽ बेसी प्रेशर नहि कऽ सकै छी, लेकिन एकटा विनम्र निवेदन जरूर कऽ सकै छी कि एहन तरहक चीजमे जे छै से जरूरे जे छै से सहयोग हेबाक चाही। एहनो तरहक चीजके लेल जे छै से कोनो ने कोनो फंड हेबाक चाही, कोनो ने कोनो योजना हेबाक चाही ताकि एहि सब चीजके जे छै से विकास भऽ सकै। एहिठाम जे छै से बढ़िआँ भवन भऽ जाय, बढ़िआँ जे छै से बेडके व्यवस्था भऽ जाय, बढ़िआँ खान पानके व्यवस्था भऽ जाय ताकि हिनका सबके जे छै से पढ़ाइ लिखाइके साथ साथ अपन दिनचर्यामे कोनो भी तरहके दिक्कत नहि होइ। बढ़िआँ जे छै से एहिठाम शौचालयके व्यवस्था भऽ जाय तखन जे छै से आओर बढ़िआँ भऽ जेतै, आओर जे छै से ई डेवलप भऽ जेतै। एहि सब चीजके जे छै से एहिठाम बहुत जरूरी छै। आओर एना जे छै से ई संस्था जे चलि रहल छै एहिठाम कोनो भी तरहक जे नित्य चीज छै, जे रोजक जरूरीके चीज छै, एहिमे कोनो भी तरहक कमी नहि छै, लेकिन तैयो अगर जे ओहिसँ बढ़िआँ भऽ जाय तऽ आओर बढ़िआँ रहतै। की रहतै कि नहि बढ़िआँ? तऽ एतहि जे छै से हम अपन वीडियोके समाप्त करल जा रहल छी आओर आशा करै छी कि अपने सबके ई वीडियो बढ़िआँ लगल हेतै। आओर जे केओ भी हमर वीडियो देख रहल छी आओर जिज्ञासु छियै तऽ अगर ब्राह्मण छी अहाँ तऽ एहिठाम तऽ सिर्फ ब्राह्मणे पढ़ि सकै छै ने? आश्रम मे ब्राह्मणे टा पढ़ि सकै छथि, कॉलेज स्कूल मे आओर अन्य अन्य पढ़ि सकै छै। तऽ एहिठाम अगर चाहै छी अपना बच्चाके पढ़बै लए, अगर अहाँ ब्राह्मण कास्टसँ छी तऽ जरूरे जे छै से अपना बच्चाके एहि चीजमे दी आओर एहि सब चीजके जे छै से सिखाबी ताकि अपन कल्चरके बचाके रखै, अपन संस्कारके बचाके रखै। अगर इंग्लिश बेसी पढ़ेबै तऽ अहाँके जे छै से अंग्रेजवला व्यवस्था भऽ जेतै आ जखन बूढ़ हेबै तऽ अहाँके वृद्धाश्रममे छोड़ि देत। लेकिन एहिठाम जे पढ़ेबै तऽ ई बच्चा सब वृद्धाश्रम नहि जाय देत, अहाँके घरेमे सेवा करत। ताहि दुआरे अपने बच्चा सबके जे छै से जरूर एहन तरहक चीज सब सिखाबी। आओर जे जे छै से नहि सिखा सकै छी, नहि एतऽ आबि सकै छी, ओ कोशिश जरूर करी कि अपना घरमे बच्चाके जे छै से बढ़िआँ ज्ञान दियै, बढ़िआँ अपन कल्चरके देखाबी। हिनका सबके वीडियो यूट्यूब पर आओर फेसबुक पर खूब भेटत अहाँ सबके। जखन सर्च करबै लगमा गामके खाली नाम लिख देबै तऽ भथेरे वीडियो सब भेट जायत। तऽ ओहि वीडियोके देख कऽ अहाँ सब अपना बच्चाके हिनके सब जकाँ संस्कार दऽ सकै छियै। तऽ चलू वीडियोके जे छै से एतहि समाप्त करै छी। वीडियो अगर बढ़िआँ लगल हेतै तऽ वीडियोके लाइक कऽ देबै, चैनल सब्सक्राइब नहि केने छी तऽ राज न्यूज झंझारपुरके सब्सक्राइब कऽ लेब, फेसबुक पर देख रहल छी तऽ फॉलो कऽ लेब। मिलै छी हमसब फेर एकटा नयका वीडियोमे, तब तक के लेल नमस्कार, जय हिन्द, जय मिथिला।